बाप, हमरा पैसा कौड़ी के कोनो था नहि। केहन केहन आदमीके देखै छियै, कोनो एकटा काम करलक तते पैसा कमेलक। हमर भागे खराब छै। लाख टाका पैसा कमा कऽ भूत भऽ। भैया के प्रणाम। प्रणाम। की हाल छै भैया? कतऽ रहै छी रे? भैया, मुंबई रहै छियै। यहाँ छोड़ा छीन रे, नौकरी रही सा छोड़ा छीन रे। नहि चिन्है छा? सदा एते चेंज भए गेली रे। हाँ भैया। कथी करै छी बम्बई में रे? बड़का फिल्म इंडस्ट्री में काम करै छियै वहाँ। हमरा पास चार गो गाड़ी छै, बड़का बड़का चार चक्का। तोरा छौ कि तोरा मालिक का छौ? हमर मालिक के छलै, आब हमर भए गेल। मतलब मालिक कनि प्रसंग बना देली? नहि, हमहूँ कमा के किनलियै मालिके के। कते कमाइ छै तोरा? महीना के 20 लाख टाका कमबै छी वहाँ। 20 लाख टाका कमबै छियै। 20 लाख? हाँ। बाप रे बाप। हमरा ऑफिस के आगा बा अगल बगल में कम से कम 200 आदमी हमरा ऑफिस में काम करै छै, लेबर। 200? हाँ। फैक्ट्री खोलने छी रे? हाँ, 200 लेबर काम करै छै हर फैक्ट्री में। हक, फटहा नहीं गए, 200 आदमी काम कर तो सही, फटलाहा पेंट पिन्ह रे। ई स्टाइल छै, स्टाइल। ई मुंबई में स्टाइल रहै छै, मुंबई के स्टाइल ई सब। फटलो पिन पेंट में स्टाइल रहै छै? हाँ, ई स्टाइल है मुंबई के। अरे। चल भेज, जाइ छी हम। सुन ना। हाँ भैया। साँचे 20 लाख कमबै छी रे? ले जाओ, पूरा एटीएम कार्ड भरल है पूरा। ले जाओ एटीएम कार्ड, सब खाली पैसा से भरल है। हमरा अकाउंट में 2 करोड़ से ऊपर जाता है। तो हमरा तऽ एतना खेते टा खाली छै, बुझली? एक टका पैसा एको टका। वो तो कहै छियो, बढ़िया आदमी बनै छै मुंबई चल मुंबई। कथी गाँव घर में रह के की फायदा? तोरा है तो नौकरी रे कोनो? आब तो ओना तऽ नहीं, लेकिन घूस घास देबो तऽ नौकरी धरवा देबो। ककरा देबै घूस गा? हमरा देबे बा तब धरवा देबो नौकरी। है, तू अपन आदमी छी तऽ घूस ला दिही रे? मुंबई आई, मुंबई गेला के बाद हम सब कुछ बिसर गेल छियै। गाँव घर के रीति रिवाज सब कुछ भूल गेल छियै। बिना पैसा के मुंबई में कुछो नहीं होइ छै। पैसा टका देबा तऽ काम होतो, नहीं तऽ नहीं होतो। तऽ क्या टका दिया? 15 टका देबो? नहीं। कम से कम 5 लाख टका देवे पड़तो। 5 लाख? हाँ, तो वहाँ जेबा ना तो 2 लाख टका के महीना देबो, एगो कार देबो। हमरा? हाँ। अरे वाह, तू कते आदमी हीरो हीरो के जो गाँ तू लगै छी। हाँ, वहाँ फिल्म में काम करै छियै। हाँ, मुंबई में फिल्म में काम करै छियै। एकोटा फिल्म आर खेलली रे? हाँ, बहुते फिल्म छै वहाँ। एना भाड़ा नहीं ले तोहर फिल्म में कोई? हाँ। छोट गाँव सबमे चलै छै हमर फिल्म, बड़का बड़का शहर में मात्र चलै छै। ए, बड़का बड़का सब? अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जापान, इंग्लैंड, स्विट्जरलैंड में चलै छै फिल्म हमर। ओ कहीं दूर? हाँ। हाँ, छोट मोट देश में अपन फिल्म नहीं चलबै छियै। बाप रे बाप, हेरे एते एते बड़का बड़का देश में चले तोहर फिल्म रे? हाँ। हाँ। तोरा संगे हीरोइन रहे रे? ए, बड़े छोटा कतरीना कैफ, मोनालिसा सब हमर साथ में काम करै छै। सोनाक्षी सिन्हा के साथ फिल्म कैले छियै। ई सबटा तोरा संग रहे छौ? हाँ। हमरो संगे एक दिन आ जेतौ रे। अब तो चल ना, 50 टका लगतौ टका। हाँ, फिल्म खेलते टका कथी देबे रे? आय? फिल्म खेलते हमरा? वहाँ नौकरी धरा देबो, तै लागी नौकरी धरा देबो श्योर। हीरोइन सबके आगा पीछे घुमबा सीधे एकदम ना। फरक। चल, तू बड़ी नीक आदमी छी। नीक छी ना? हाँ। 5 लाख टका जा के आबा तब रख देबो। 5 लाख? हाँ। चल ना, ओते नौकरी करबे वही में से काटना जिया। जाओ दादा, नहीं जाबो तो। अरे सुन ना। कहा ना। बाप रे, कद एते दिन पे भेटली आ तब एते हड़बड़े भी तब हेता। 5 लाख टका देबा तो घर जा, 5 लाख टका लेके आइया, हम साँझ में 6 बजे मिलबो। पहिने हमरा में तू नौकरी रही, आब हमरे पढ़बै छी रे। वही तो कहलियो, तोरा यहाँ नौकरी देखे उधर मुंबई लगे छै, मुंबई चला। गाँव में रह के नौकरे नौकरी रह जाइ छै। सुन ने, 1 लाख दै छौ तब बुझली, और पैसा ओते कटा देबो। नहीं होतो, नहीं नहीं। है। ठीक है, अपन आदमी अपन छै। आदमी छी तू यहाँ। तोहर अपन आदमी छै तो 50,000 कम दे दिया, 4,50,000 दा, नौकरी धरा देबो। हे, 1.5 लाख तो। नहीं, हम जाइ छी तो। सुन ना, हे, कते खिसिया एनियन। कह ना। 1.5 लाख देबो बुझली? हाँ। आ तोरा एकटा जूता किन देबो। हमरा वहाँ एक दर्जन जूता देली, एक दर्जन। एक दर्जन है? हाँ, एक बार लगबै छी, दोसर लगेबे नहीं करै छी हम। तो तैना हमरा हेता। हाँ। अरे ओ। जे कपड़ा एक बेर पहने छी ना, टूटना हाँ, दोबारा ना पहने। चप्पल चप्पल नहीं जुमै छै। हाँ, देखा तो पहले तू माल नहीं करवा, हम नौकर रहली है। आ देखो बेटा, मुंबई में हमरा पास कते संपत्ति है। अग्नि तोही लगै छी मालिक जगह, हमही लगै छियै ने वॉलेंटियर नौकर जगह रे। हाँ, इहे बात तोरा कहलियो। सब कहै छै ठाम चेंज होइ छै, आदमी परिवर्तन नहि छै ने रे। हाँ ठीक है, 5 लाख टका लगा आते दिन भेटिया। पर सुन ना, 2 लाख देबो। नहीं। 5 लाख में ढाई तो। हाँ, 5 लाख में भेजो तो अंतिम 4,50,000 कर ना, 4,50,000 लेके आ तो बतर भेटिया जाइ छै। सुन ना, 50,000 वो अथी कए दे, माइनस कर। 4 लाख टका हम अपना my से कोनो मास से ठकि ले। हेतै? हाँ। 6 बजे भेटबै? कनिया तनिया सब सामान गहना तहना बेच ले, बुझली? हाँ। आ कोइ ना लए के अबो पैसा। पहले अपन ने भेट देला फुलवाली में। हाँ। जे आम के गाछ छल, हाँ? हाँ। उ बने भेटे पड़तो। आ त बम्बई जेबही तब ने पैसा देबो तोरा। पैसा आई साल देबू ना तो बैंक में लगा देबो तोरा, तब बिहान भोरे तोरा घरे वाला मुंबई, आ तब चल मुंबई दुनू गोटा। हेती ना? हमरा लगी हे हीरोइन आर से भेटा दियो। ए भेटा देबो। बाप रे, हीरोइन आर के छुबल बड़ी नीक लग रही। सोनाक्षी सिन्हा के साथ पूरा हमर अथी दोस्ती, हमर दोस्ती सोनाक्षी सिन्हा। हमरो एक दिन दोस्त बना दिया रे। हेतै, टेंशन लेबे के बात ना है। झूठ नहीं बाजे बुआ, हे पैसा बुड़ गेल। अब तोरा विश्वास लग छै तो जाइ छी हम। नहीं, हम आबै छी फुलवाड़ी में। हाँ, केते रे बा? अब ये कनी टाइम देबी तब ने 4 लाख टका कम भेलै। आई साँझ तक नहीं बा ना, हम चल जेबो। येबो। अभी ना श्योर। हे, लेकिन हमरा हीरोइन आर से भेटा दिया। हे बेटा तो श्योर। बाप रे। बात कर पूरा। देखी, हमरे में नौकरी रहत रहे सब दिन, हम 20 लाख महीना के कमबै छी। नसीब ककर कोइठना जाइ छै। खैर 4 लाख हम टका एकरा दै छियै, जा कुछ 5 दिन हीरोइन आर से भेटल हेतै, माय के पक्के ठेक ले। तोरा सन का हम 5 टाका फेर नौकरी राखबै। बाप रे बाप, लॉक लेबर चोरी चांस। आदमी का ककर कखनी नसीब हेतै ठीक, हाँ नहीं भेटै। केना के फचवा के बेटा एते पैसा कमा लगलै? हमरा कुछ नहि पुरे, मिर्गी उठि गेलै हमरा। नागे ना, नागे ना, नहीं गिरी। कथी कहै छी रे? ना ना। की भेलौ, की कहै छी? बाप रे, बड़ी खुशी के बात। हाँ। लगे अपना में जे नौकरी रहो फचवा के बेटा। हाँ। बाप रे, छोड़ा के जे देख लियो मैं आगे इन मीन हीरोए जखन। एन मेन हीरोवे जकाँ छोड़ा नहीं लगै छलै हीरो जकाँ। मकर छला ना। नौकर रहे हमर। फटकार के कहिया गोबर उठा कुटी लगा लगबै ना। हाँ। बाप रे, तहन तहन डरे स्पिनर हो। छोड़ा। हाँ, 3 फीट गाड़ी रे ओकरा चढ़ल रहे। छोड़ा के 3 फीट गाड़ी? 3 फीट के गाड़ी। जुलुम के बात। एते टाका से तेले वाला रे टंक। ओ पैसा के तो सलाम तेल। ओके, हम बम्बई में रहे छी 20 लाख टका महीना कमाई। छोड़ा कहलकै 20 लाख 20 रुपा लाख। महीना। हमरा कहै छै प्रणाम गो भैया। छोड़ा। हाँ, ओकर बोलिए बदलि गेल। पैसा ही देखलक। कहलकै 5-7 टा कारे छै। उ छोड़ा कहलकै? हाँ। 5-7 टा हमरा द्वार पर कारे लगल छै। बड़का बड़का हीरोइन सब जे छै बम्बई में, तकरे फैक्ट्री में काम करे। ई छोड़ा? हाँ। की कहै छी तू हमरा, कह न कह। ओकरा कहलियै रे हमरो नाना जी बम्बई, हमहूँ नमस्कार कर। ई छोड़ा? हाँ। तू नमस्कार केली? हाँ। हमरो लेने छ। कहलकै 5 लाख टका घूस लगतौ। 5 लाख? हाँ। घूसे? कते कॉल जोड़लियै, विनती केलियै जे 1 लाख टका के माफ कए देतौ। कहलकै 2 लाख टका महीना हेतौ। हाँ। एकटा कार तोरा दए देबौ। से कहलकै? हाँ। अपना पैसा कहाँ दै छौ? 4 लाख टका में हमरा कोनो बात से भजिया, हम जेबो बम्बई। 4 लाख कनिए भेलै रामलाल, एते भेलै 4 लाख। तब ने 2 लाख टका महीना, 2 महीना में फेर जा जेतै ना। फेर ओते पैसा लाबै कतऽसँ हमे? जते सिकड़ी तिकड़ी छौ सब चीज बेच बिक। आ जब नहीं हो तोरा तो हे बिया करते छोड़ा ठकुआ कहल गेल। अनियो के कहिना थी आर उठा बेच ले त आगे हे हमरा हीरोइन आर से भेटा दे, हीरो आर से। तोरा तो कुछो न पूरे छौ आब रामलाल। हट, ई जो पूरे भी नहीं पैसा कतऽ से देतै? 4-4 लाख रुपया कन्हे भेलै रे। ई कान माई नाक माई ई सबटा खोलि लेना। तैयो न 4 लाख है। आ कनियो के एगो तऽ 1 लाख है सबटा मिला। ओकरो कागज बना के टके लए ले। कथी भेलै? कथी गप सप भए रहल छै दुनू माय बेटा के? की भेलै? यही तऽ हमरा फोन से आबै बम्बई में नौकरी है। हम नौकरी? 2 लाख टका महीना। 2 लाख महीना? हाँ। गौ बाबू, तखन 2 लाख तखन हेतै तऽ लागै छै हमरा गहने गहना रहतै हाथ टांग मे। ओ सस्ता। गहने गहना आ 4 लाख घूसे मांगे छै, से कतऽ से देबी? 4 लाख घूस? हाँ, वही ना होइ छै बम्बई नौकरी। नौकरी। ए बाप, गहने गहना, गहने गहना तिरी न पड़ल 4 लाख। 4 लाख तऽ दस ही हेतै। कहियो ए, सुनू न, एकटा बात कहै, 4 लाख मांगै छै न, अपन जगहो जे बेचबै तऽ ओहो 4 लाख देतै। जा तऽ दैयो, जीविया छै ने बुढ़िया के खेत मे गा खेत ओ बेच दियौ। भेज देबो ना या। हेरो एना सुन रे हमरा बात, तऽ कोनो जुइत तऽ लगबे पड़तै। 2 लाख रुपा महीना छ। 2 लाख महीना के कारो देते हमरा ये 2 लाख। आ हमरा नया नया साड़ियो किन देबै ने। हाँ, किन देबो। आरो माय दए दियौ ने। जगह पूंजी तऽ सएह छौ। हाँ। कुछो तऽ छौ ने। जीविया खेत छै, बेच दियौ ने। जीविया खेत तोही बुझबी। जीविका खेत, जीविका जीविका खेत। खेत। हाँ। ई डीह नहि छौ, घर बनेने छी ने? हाँ। 5 धूर मे। लागे यहाँ बैंक में कर रख। इएह जमीन भरि दै डीह, ई घर 5 धूर छौ, भए जेतौ। एना नहि पुगतै। 4 लाख रुपया कना भेला? लागे तू जो बता दो बुझी। हाँ। बैंक में का पैसा भर के या कर जोत निकल के लागत। कथी कथी? सुनू ने, बैंक से पैसा भरबै? हाँ। तऽ हमरा अथी गहना बना देबै ने कान मे। बोनस कमा के तब तोरा कान में, नाक में, मुंह में, आँख में। हाय, मुँह मे होइ छै? केहन लोग छै? मुँह मे कहू, कथी ओकरा तऽ कान मे होतै? हाय बाप, गहना हमरा तऽ आब छटपटी धए लेलकै 4 लाख रुपया। ना देबो तोरा, अथी जुत्ती किन देबो। सच्चे? हाँ। ये अहाँ चलि जेबै तऽ हमरा सुगरे रहबै। अरे तऽ कते दिन, महीने दिन पेबे ने गे। सच्चे महीने दिन बम्बई पड़ेगा? तऽ लगे मे छै। लगे मे छै। महीना तऽ बहुते दिन भए गेलै। पन्ना 3 टका भाड़ा लागे। तऽ हमरो अंगना चलू ने, दुनू के कार संगे। लए के एबै तब तोरा नाम लेब कि ना मै गे। सच्चे? क्या निकलियो रे रामलाल तो? 4 लाख हेबै? ओकरा हीरो से भेटा दे। सच्चे? ई बजै छै एकर, बाप रे, मन तर हमहूँ पर जाइ। हीरोइन से भेटबै यौ? भेटबै। सच्चे? मैं के जोक बजा। अरे रामलाल, आ जा जे तोरा 2 लाख टका महीना बम्बई में नहीं दो तब तो हमर डीहो चलि गेलै पाँच नहीं। अरे रहबै रे। झूठ बेटा नहीं बाजैया, सच्चे बाजैया। बचवा के बेटा नौकरी नहीं रहो। हाँ। हाँ, छोड़ा लगा दे। हे, उ बड़ी नीक लोग हमरा छै। दुआर में नौकरी रहे से छोड़ा बम्बई में जाकर नसीब अपना अपना है जे तै लोग के झकै छी। हमरो नसीब भए गेलो तऽ हम ओकरा से 21 लाख टका कमेबै। कते नीक कहै छै, देखियौ बेटा, बेटा बहुते तब तऽ बुझे एक लागल साल में हम देखै छी जे बना ले मकान और किताब ले लेबै, ले लेबै, ले। ए, हम तऽ किताब पर किताब, तब तब पर किताब लेबै। हाँ, किताबे पर किताब पर किताब। नहि, किताब। किताब पर किताब लगै छै डी के। हाँ, वएह किताब कहली, अरे। किताब ने कहली। तू जो तऽ बैंक वाला ला जाहिमे खाता खोले ना रही। कनी ओनस पैसा एहिमे बोला से देने एकटा साड़ी अरे देने चुप या। रह, लोग सब कोन धंधा में तू हाँ ना। कोन धंधा में। पैसा। साड़ी बोलते, साड़ी किन देबो, जोत ना। बम्बई से आबऽ लगतौ न ना, ये तो थाका था। हाँ। बम्बई में बहुत वो नहीं बने छै सबटा साड़ी। बनारसी साड़ी। ने ने आब हमरा के। आगे एकरा साड़ी ने नेबे, तोरा कुर्ता शेरवानी। हाँ। अरे मैं कुर्ता से ना, हमरा कुर्ता से, मैं के साड़ी लेने ओकरा या। ले ना ना, अब ये 1000 निया ना कुर्ती शर्मा हमरा ले नहीं दिया। घर में लगेबै की? जोन बैंक जो न। पहिने भेलो कमाई आ गेलो बम्बई, नहीं गेलो। जेबे। जेतै की? कुर्ती शर्मा नहीं छा हमरा, तऽ जमीनो भरे तऽ हमरा महा भैया टेंशन। की बात छै? फटर फटर जाओ ना जल्दी से। छोड़ दे, नहीं जेबै, छोड़ दे, छोड़ दे, नहीं जेबै। जाइ छै। काका कम पहिले कतौ जाय लगै छै, एकरा कीन की हुअ लगै छै। जाइ छै। ओ चारि जाओ लाख ना। टका कनिए भेल गे गो, कहे जे ई नहि जाओ कमेतै तऽ ओहो डीहो जे घर पर रहि गेलै सेहो ने हमर चलि जाय। की करतै रामलाला, नहि करतै। की बात छै? थाय लाज। अरे 2 लाख टका महीना हेतै कम भेलै? ओ बाबू मुल्का भेलै ये। 2 लाख सुनू ने, 2 लाख 2 4 लाख 2 6 लाख 2 8 लाख 2 10 लाख 5 महीना नेबै। हाँ। 10 लाख टका लाग। चाचे साँचे। बाप रे, ताई अपन घर 2 4 मल्ला बन जेतै ना यार। अपन घर का चारू बगल सँ हाँ। ई सब टका तोड़ि कऽ अथी के घर बनेबै। मकान को। मकान के ईटा वाला मकान। हाँ मकान। हाँ। आ ओहि में बीच में देबै कथी गार्डन। गार्डन। हाँ ओहि पर दुनू गोरा बैसब गपचित करब। गार्डन में। हाँ गार्डन में ठंडा ठंडा हवा लगाब, गार्डन में चारू बगल से गाछी रोपि देब आ तब हवा बहतै, ओहि पर बैठब गप करब चाय पियब के नाश्ता खेबै? हाँ नाश्ता खेबै। अरे वाह कते सुंदर जी, नीक से कमाब की बम्बे जेबै तऽ? कमेबै छोड़ा फचवाक बेटा। हाँ। बड़ी टाइम। हाँ चलू घर चलू। रामलाल। हाँ। भैया चलि एलै की भेलियै? बैंक गेलियै ने, कहलकै लाल पुर्जा नगरीता कागज पत्तर सबटा लए कऽ आइया फोटो। तऽ लए जाउ ने, तो छै ने अपना अथी ससुर के नगरीता हमर। आ कहलकै जगह ककरा नाम छौ? कहलियै हमरे नाम छै। हम तोरे नाम छौ। तऽ कहै छलै कि 4 लाख नहि हेतौ 3 लाख देबौ, एखन तोरा टी के दाम नहि छै बेसी। पहिले 3 लाख सब देबै, 1 लाख होतै कमा के। सबसे बढ़िया तऽ दए दियौ ने। तऽ रामलाल टी बुढ़िया नहि दिह तऽ हम नहि बुढ़ेबो। नहि लऽ एलियै, घर से लए कऽ हम जाइ छी। लए गेल माय। कागज लए कऽ नहि गेली। शुभ दिन में कथी के लेट करै छी? जाउ। मने से मने पैसा उठा के माय गया। घर नहि लाब। थोड़ा के देबो हम। ओहि छोड़ा के देबी। माय रोकतै छै, मांगियो जेतै संग में तब अहूँ जायब। ओहि छोड़ा के हमहूँ रहबै ने रे। चल तऽ। बुझबै कागज पत्तर कहलकै लए कऽ आबै ने, लिअ दे ने घर में। लऽ ले। कहलकै जल्दी आउ कागज लए। तब हम भनसा भात करै छी। जाओ। तऽ बढ़िया से तरुआ भुजुआ बना दै छी। बम्बई के। हमहूँ खुशी छियै। अहाँ बम्बई जेबै, बम्बई से टका लाबबै। बम्बई जेबै ओहिना समुद्र आरू रहै छै। हाँ। समुद्र के पानि में जेबै। नेहेबै? ये हमरो लेने चलू ने या। हम दोसर में जेबो ना तोरा नाम। सच्चे? सच। माय के नहि लेने जायब, हमरे टा लेने जायब की? चल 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 ए खाना बना। ओ हाकिम चलि जेतै कोनो, कहलकै जल्दी कागज पत्तर लए कऽ आउ। जाइ छी तऽ भनसा हमहूँ कए दै छियै, एते तऽ खा कऽ चलि ने जेतै। अब तक न लैया रामलाल भैया, कले चलैया छक्का 6 बजे चलिए, अभी छक्का 6 बजे भेलै। ई एड्रेस गलत देखा गेल छलैया, हमरा बुझाइ कि एड्रेसे गलत लिखा गेल छलै। कहले छलै। नमस्कार। नमस्कार नमस्कार। लेके अयलियै? बैंक मानै लए गेली बुझली। हाँ। पैसे बड़ा लेट से दी। ए कोई बात नहीं, ठीक है। अब तू हाँ। 2 लाख के टका कमेगा महीना के मुंबई 2 में। लाख। ए कोई बात नहीं, हमरे प्रमोशन मंगा दे, प्रमोशन 3 महीना के बाद 5 लाख के महीना। प्रमोशन। हाँ। आ 6 महीना के बाद 10 लाख के महीना। 10 लाख। आ 9 महीना के बाद 15 लाख के महीना। 15 लाख। हाँ। आ 1 साल के बाद बुझा 20 लाख के महीना भेजत हो। 20 लाख के रहते तो हमरो अगाड़ी पिछाड़ी रहथिन कार। ए तोरा हमारा पैसा कारे रहतो, हीरो रहतो, हीरोइन तोरा पचा पचा घूमतो कहतो कि सर सर कह के। अरे बाप रे वाह, 4 लाख से। 4 लाख? हाँ। ए ठीक छै, सुन ना। हाँ कहिया आब? बिहान सवेरे। हाँ। हमर हवेली ना है? कपड़ा आरू दोसर पिन के बा। हाँ ओकरा हीरो बन के की? हाँ। हवेली पाइब? हाँ। हवेली पर से जाके दुनू गोटा के। ठीक। ठीक छै ना? ठीक। टेंशन साफ नहीं लेवे के है। नहीं लेवे टेंशन। 20 लाख के महीना कमाए कंफर्म। जूता आरू पिनियो के बा। हाँ जूता तो पिन के। ऋण कर्जा ला के पैसा देने ठकब नहीं। पूरा के नौकर दिना के हम। हाँ। तो नौकर आके नून के अथी कर्ज खेले छी ना। अहेत 20 लाख। ठीक जाओ ना। हेत नमस्कार। नमस्कार जाओ। हेत 20 लाख, दोसर महीना 10 लाख, 20 लाख। रामलाल भाई दे 20 लाखिया। नमस्कार। जाइ छी ला। हाँ तोरा हम देखा देबो 20 लाख। मनासी बुखारी वाह के छी हो कथी घर में घुसल अबै छै के छी हाय हैं के छी लफुआ छोड़ा के घर छी ई लफुआ छोरा के घर छै लफुआ छोरा लफुआ छोरा तऽ रूम भाड़ा लेके रहै छलै अहाँ ओकरा घर कहै छियै तो ककर घर छी हमर घर छै हमर घर ए मुँह कान लगे जतिये जकाँ फूले केहन बात करै छी अहाँ यौ हमर घर छै लफुआ छोरा के रूम उ रहलै खाली करके पठा देलियै घर छी कि रूम छी रूम लेके भाड़ा लेके रहै छलै के छी अहाँ चुराइले घर में ढुकल जाइ छी लोग छै से नहि देखै छौ लोग छी तऽ लोग के की काम छै केकरो घर में सीधे ढुक जेबै हमरा कहलकै बम्बई में नौकरी लगा लेबै 4 लाख टका घूस लेलकै कहलकै आइ आबै लए चलबै दुनू गोरा बम्बई 4 टका 4 लाख 4 लाख हाँ लफुआ छोरा हाँ बाप रे बाप तब तऽ अहाँ बर्बाद भऽ गेल ओकर कामे ओतने छै रूम भाड़ा लेके रहै छलै आ दुनिया बेसी हीरो बेसी हीरो बनी अहाँ नहि करू कह दै छी ई घर हमर छै तोहर घर छौ हाँ 4 लाख रुपया अहाँके बुझ गेल से बुझ लिअ जतऽ जाबे के ततऽ जाओ खोजू गा तब बेसी बुझलियै घर हमरा देखा देबै कोनो घर देखा देतै तऽ अहाँ मान जेबै ई हमर घर छै 4 लाख टका कम देले धकिया आबै छी 4 लाख टका तऽ उहे तऽ कहली ओकर कामे ओतने रहै छै तऽ सोच समझ के आदमी देबे पड़े है ने कागज पत्र देखली कि नहीं देखलियै कागज पत्र हमरा पहिले नौकरी रहे फचवा के बेटा छी फचवा के बेटा छै हाँ तऽ कतऽ के छै उ यहाँ घर छै ओकर इहे घर छै घर में छै हमरा के जगह दिया तोरा लगा ई घर नहीं छै कैला न बुझी छी अहाँ फोन नंबर ले सकै छी फोन करियौ ना फोन नंबर नहीं छै ओहन लफुआ छोरा के फोन नंबर राखबै कागज देखबै देखा दिअ जमीन के नहीं कानू नहीं कानू बुझली अहाँ के 4 लाख ठीके छै ठीके छै हमहूँ पता लगाबै छी अहाँके सही में ले लेलक बैंक से उठा ले कर्जा गो बाप रे बाप बहुत अहाँके बड़का हमर बैंक नहीं रह जेतै हमरा अंगना में गो सोच समझ के आदमी के देबे पड़ै छै ने ओते बड़का बड़का रकम बाले रे बाल ठीके छै हम पता लागत ने तऽ कहब जाउ की अब हम कतऽ जेबै गो घर में नहीं रह जेतै my रह जेतै कि दुख धनिया सुनाबी तऽ रह जेतै चलू हम छोड़ दै छी माता के चल नहीं कानू नहीं कानू नहीं कानू नहीं कानू हमहूँ पता लगेबै अहाँके साथ देबी हमहूँ नहीं कानू नहीं कानू यहाँ से सीधे चल जाओ हमहूँ पता लगाबै छी लागत तऽ अहाँके साथ हम जरूर देब ठीक छै नहीं कानू नहीं कानू चुप रहू चुप रहू ला जाइ छी तऽ हम ठीक छै लियौ सर हमहूँ पता लगाबै अहाँके हम मिलाबै के कोशिश करबै भेटतै तब एकरा देखबै छी लिअ तऽ ल भाइ है।